करियै? कहै छियै माछ मांस खेबै ने, सोमवारी चलि आबै छै, कहियो मंगलवारी चलि आबै छै, दिमाग खराब करि देने छै। भरि मोन माछ मांस कहियो नहि खायल भेलै गऽ। आब जाइ छियै रामलाल भैया लग बेर, कोनो व्यवस्था तऽ करऽ पड़तै। रामलाल भैया हौ। के छी रे? ए, हम छियै फनीलाल। ए फनीलाल रे। हाँ भैया। या बैठ, लिखो। कहलियै की रामलाल भैया? हाँ। एमरी माछ मांस हमरा भरि मन नहि भेलै खायल, बुझला? कतौ बरियातियो तरियातियो में नहि खेली रे? कतौ नहि भेलै खायल। आब एक पुआ पुआ खाइ छियै, ओहिसँ मन भरे है? आँय, सुनो ने। हाँ। हम एकटा दिमाग कथी लगन छै, बुझला? अरे माछ मांस आब जे छै ने, हमर कनिया कहलकै माछ मांस हमरा घर अंगना आनबै तऽ हम नहि रहब, या कि तऽ हम रहबै या कि तऽ अहाँ रहबै। देखै छी, हमरा ससुरारिमे भैंस देलकै, एही भैंस से 3टा भैंस भेलै। आब दूध दही छालिए पर जात खाइ छी, बुझली? दूध दही छाली खाइ छी, ओहिसँ तोरा फात। सुना रहल भैया? हाँ। हम एकटा गप कहै छियौ। हाँ। अगर जे माछ मांस नहि खेबह तू, हँ, ओना सुन ने, कते ए, भैंस कही ने रे, की कहै छी, कही ने। कहलियै कथी? तू दूध खाइ छ ने? है रुपा नहि मान। अखन जे दूध खाइ छ ने, छाली खाइ छ, दही खाइ छ, आ एहन छ, अगर माछ मांस तू जे नहि खेबह तऽ जवाने में बूढ़ भऽ जेबह तू। अखनी बूढ़ हेबै रे? हाँ, माछ मांस खा तब देखत ताकत। अखनी तऽ सात धूर के तोड़ि देबै आ बूढ़। हाँ। दूध में कम ताकत छै। कनिके दिन माछ मांस छोड़ि दह, देख ने, दूध खेलासँ। तऽ हमरा पेरवा पर की छै जे तोरा हम माछ खिएबौ? हौ, से नहि कहै छै। चल ने, ककरो छागर उठा के आ कतौ कात में जाके काटि के राखि दैतियै, खैतियै। हट, एहन काम हम नहि करू। हे भैया। फकटिया बात हमरा बरू नहि कह। हौ रामलाल भैया, चल ने तू। यहाँ तऽ एकेटा छै गाममे, कहै छै, हमर गप बुझै छै। अच्छा, एकटा बात कहत रे। हाँ। हमहूँ कहै छियै, कते दिन से दूधे खाइ छियै, दहिए खाइ छियै, मन हमरो पच पच करी। हाँ, पच पच करबे करता। अलगट में छो ककरो एहन खसी रे? ए, छै, छै नहि। ककर? ए, अशोक भैया के नहि छै? अशोकवा के खसी छै रे? छै ने तऽ, बड़ी टा के छागर छै ओ। ए, रसे रस बाज, हमर कनिया सुनतो तऽ फेर। कहल छै कि हाँ। अशोक भैया के छागर जे छै ने, बियाह टा के सीन छै, बाप रे बाप, जुआल खसी छै। एना कर रहा, सर का खसी चोरा लेबै। ओत्ता बीच बाध में जे खोपड़ी छौ, हाँ ओहिमे का काटि कऽ राखि देबै आ सब दिन के तहूँ आधा किलो लए लिअ, आधा किलो हमहूँ लए लेबै। हाँ। हमरा नहि आना दे तोरू। तऽ ओतै खा लेब ने। तोरा आबि ना। हमरा यो आबि के खा लिअ। एडिया बढ़िया छै ने। अच्छा, सुन ने। हाँ, कह ने भैया। अशोकवा एहिठिना रहै छै के के, से पहिने पता लगबो। ओ, ओकर बुढ़वा बुढ़िया कोइ नहि रहै छै, सब बाध चलि जाइ छै, बुझलह? ओ छोड़ा से करे रहै छै। आ ओ असगरे रहै छै, ओहो गेल हेतै कतौ घुमै लए। 2 रुपया एक नंबर छै ओहो। अगर बहरिया तऽ लहरे गेल छै। लहिरे गेल छै, हाँ। खसी नहि नमहर ने छोट छै, कते टा के छै रे? एक खसी बुझे ने अते टाके छै, हमरा छाती रस हेतै से बुझ। एना कर। हाँ। हम आबै छी अंगना से। हाँ। हम कनिया के कहबै, हम चौक पर से आबै छी, खैर लेना, माहे के खैर सटि गेल। हाँ हाँ, जा जा। एडिया देखी ने। एकदम बढ़िया है तोरा भैया। अब तू दुआरि पर नहि रह, बुझली? हमरा जे छै से एतऽ तली गाड़ी आत नहि एतै। हम काते में रहि। तू कात चलि जो। हम ले। आ सुन ने। हाँ। हम कनिया के कहि देबै, हम साँझ तक में एक झोला नहारी तक में। हाँ, से कहि दिह। आ ओने से ओने खसी टाप टाप भऽ जे कोई ने करे छै कमाल, से कहै से छै करता है से रामलाल कमाल। आ फनीलाल। फनीलाल, फनियो। ले, कनिया साइड में रह। हेतै, हेतै भैया, ले। हाँ, घुटवा अपने जाइए। कथी कथी कहै छियै? हेलो, सुन ने। हाँ। झोरा गेलो तऽ भैंस ले खैर सटि गेल छै, बुझलियै? हाँ। खैर लए लेबै, ओना से तीमन तरकारी लए लेबै। बाजार जाइ छियै? हाँ, चौक पर जाइ छियै, बाजार में। कहै छियै से बाजार कथी हे, झोरा लए लिअ। छै हनी तरकारी और नीक ने ने। आ सुनू ने। हाँ। हम जे कनि राति दबा के एबै। राति दबा के कथी ले? सबेर सकाले। छै एकटा अथी छै ने, मेला लगै छै ने। हाँ। ओहि समिति में हमहूँ तोरा मुँह पुरुख बनलियो। अच्छा। हाँ। तब तऽ ई तऽ नीक बात छै ने। आब अपना पास रहलै कथी कमी? किछो छियै तऽ कने सबेर सकाल घर चलि आबू। आइ काल्हिके दिन राति नहि नीक छै समय। हेतै, सवेरे सकाल चलि एबै। आ भनसो भात करै लए रहतै ने? हाँ, हेतै। आ तब अथी जे मूंग के दालि आइ बनायब। हाँ, अच्छा, मूँग के दालि खेबै? मूंग के दालि। हाँ। आ औंकराल जे छै आलू, औंकरा के तोड़ि के भुजिया बनायब, आलू के चटनी बनायब आ दालि बनायब आ 2टा सुखलका मरचाइ हमरा लए तोड़ि देब। अच्छा, ठीक छै, अहाँ टेंशन नहि लिअ, हम अहाँके हेतै। सब किचन के, लेकिन चलि आयब जल्दी। आ माल जाल के घर कए देबै, भैंस आर के। जल्दी आ चलिए। हेते हेते। आ चलिए तऽ। हेते ल कोना गेली फनीलाल रे? हाँ भैया, हमार क्या? ए थ्री कनिया का केहन सेटिंग मिला देलिए से बुझली? यकीन मिलल हो। कहलिए हम कनी राति दबा के अयबो। ए। आ कहलिए कथी ले कहलकै राति दबा के अयबै ये? हम कहलिए मेला समिति के हमहूँ मुँह पुरुख बनि गेली। रामलाल भैया तू तो जे कोई न करते कमाल से करते फनीलाल और रामलाल। रामलाल। चल ना। चल आर के टाप कर देबी। एहि दोग दऽ कऽ चल, एहि दोग दऽ कऽ, जैसे कोई देखै ने। हाँ हाँ, दोगे बाटे चल कनी, हाँ, रस्सी रस्सी। रे अशोकवा के घर छियै कोन रे? चल। नहीं छौ ना? हाँ, ई बाटे चल ना। अरे रे रे, एनी एनी एनी। हाँ। एनी आ ना रे। हाँ, कह ना, कह ना, एहि गली बाटे। ओए ओए टाट दऽ कऽ रे, ए दोग दऽ कऽ चल। एहि दोग बाटे चल, दोग बाटे कोन। सुन ना। हाँ, कह ना। खसी का हम पकड़बो। हाँ। तू जे जे खाली मुंह मुनिया हो। हम मुंह खाली। तोरा उठतो नहीं छागर। ना, देखै छी भेस मुंह दाबि देबी। हाँ चल, आ सुन ना। हाँ। खसी के जे छै से हम अपने गोहाली में बान्हि देबै और हम हाँ, काल्हि। आ काल्हि खिना नीक दिन छै, काल्हि खिना काटि देबै। चल मनीलाल रे, मनीलाल। हाँ। हे तो किया नहीं जल्दी है ना? अरे कट कट नहीं उठो। ना ना, हो रसे रसे। या ना जल्दी रे। काट छै, रुका ना, सर पर पड़तै। चल। अस्सी से पैर मार के या। हाँ हाँ। क्या रे? हाँ हाँ, आबै छै। भाग नहीं जी ये पछाड़ी ए से। नहीं भागो भैया। बेटा। ओ काटे टूट गेलै हो। कहीं थोड़ी छोड़ दे ने, नहीं है ना, बेसी जोर से नहीं बाज रही। रसे रसे। भैया मोबाइल रो। हाँ। मोबाइल नहीं भेज। भैया रे फनीलाल। हाँ हाँ। उठा, पकड़ पकड़, तू पकड़ा भी हम पकड़ो। हम पकड़े, चल रुका। ऐ बकरी छे, बकरी ले भी। बकरी छै। हाँ। खसी ई छे, एकरा पकड़ न रे। ये चुप ना, रस रस बुझू। रसे से खोल, रसे से खोल। रुको ना। हे ई खोल ना। रुको ना, हाँ तार छै कि नहीं हो? ऐ खसी छे, हम देख लिए त। देख लो। हाँ। ए देखो, हम उठबै छी रे, रुक जो, रुक जो रे, मुंह मुन जा। मुंह मुन। हाँ। अरे अरे। उठाबो। मुंह मुन दे। मुंह मुन ने। ए बम छी भेड़िया ने भेज भेड़िया ने मुंह में। हाँ हाँ, चलो। मान ली। हाँ, बांध दे, चलो। छो वजने छ हो। चल रे। चलो चलो चलो, भाग ना, जल्दी हो। चल रे। हाँ भैया। ए ऊपर नहीं लाता। भैया ले हो, आई मका। अरे सुन ना। हाँ। आइ काट भी नहीं निक दिन छे। आई ने कल काटब तो नीक छै ने? हाँ। हाँ, आ हमर कनिया छै जे बुझबो ने करते, कहबै लादि झाँपि देने छियै। हाँ हाँ। ले पकड़ ने। हाँ हाँ। छोड़ दे। हाँ। रे खैर लए के जे नहि जेबै तऽ की कहबै रे? कहिया दोकानदार चलि गेल छलै मेला देखै लए। हे तऽ एकटा दोकानदार मेला देखै लए आओर दोकानदार नहि छलै। पैसा लऽ कऽ गेल छलै। हाँ ठीक। बाप रे बाप रे, फनीलाल तू लेकिन जोगाड़ी लाल जी हाथ मिला। सुन ना। हाँ। अखनी चल जो तू, बुझली? हाँ, हम जाइ। कहबै कनिया का गंजिए पेंट पिन गेलिए, पैसे लए गेल, बिसरि गेलिए। बिसरि गेलियै, हाँ। ले जो। ले, आ सकाले आबै छियै। काल्हि आया। हाँ। ले जो घाट वाली ये। हाँ, कथी? अरे तोरी का कहै छियौ तऽ पैसे लए कऽ नहि गेलियै आब। झोरा छुछे छै। पैसे लए कऽ नहि गेलियै, कहबो केलियै जाइत कला जे पैसा लए लिअ, गंजी पेंट पिन लिअ हमरा। यहाँ के तऽ जीवन उड़ल रहैये। अरे ओहिना तोरा जीवन उड़ल रहै छौ। हमरा जीवन आ तरकारी नहि लऽ के एली तऽ की करबै ये? आ कहने अखनी छै ने तरकारी? अखनियो के लागी तरकारी छै, काल्हि भोरो के लागी तरकारी नहि छै। काल्हि भोर के लागी तऽ आनि लेबै ने। यहाँ के भाषण करल भऽ गेल। एकटा बात कहबो? कथी? जेना मठवी मेलामे हम बड़का पद पर चलि गेलियौ। अच्छा, ओ तऽ बड़ नीक वाला बात छै, लेकिन अहाँ तरकारी तीमन किने कोना लए छै? गेलियै। के छियै घरमे ये? के छौ? हम छी अशोक। की बात? कहलहुँ हमर खस्सी चोरा के अहाँ लौने छी। और हो तोरी पागल तागल भेलै हो? कहै छै पागल अहाँ तागल। ककरा कहै छी खसी चोरा के लौलकै? देखियौ ई। यहाँ जे डिठे दानी हमर घर वाला के कहै छै खसी चोरा के तू लौलही, एहि बात मे अहाँ जेलो जा सकै छी से अहाँके बुझल ये? केना कहियो हमरा। अहाँ डायरेक्ट हमर घर वाला के देखलियै जे अहाँ कहै छै डायरेक्ट तू खसी चोरा के लौलही? रे, हम नहि देखली हम। आ 10 साल भेले हमरा खसी बकरी आइए हटेलिए। हमरा ससुराल में एकटा भैंस देलकै, 3टा भैंस भेलै। हमरा आरके माछ माछ खाइ खसी छै। बकरी उकना के भैंस एकटा नहि, 3 3टा पालना छै जे हमर घरवाला दूध दही खाओ, कुछो के कमी नहि। के खाइ छै माछ ए, मांस? जो देखू, हम गेल छलियै धामी लग। मन बता। धामी हमरा कहलकै रामलाल लऽ गेल यऽ आ एगो ओकर संगे भूटे भूटे छै। ए धामी के बात पर आइ काल्हि कतऽ छै डाइन आ धामी आ ओझा कतऽ छै? हमरा कहलकै कहलकै लाद के ओए, चल ई पछाड़ी बकना, में कुछो छोड़, दने चल। झाँपने यऽ। रुकू ने, सुनू ने। सुनू ने। हमरा कहलक धामी जे लाद के पछाड़ी में कुछो दने झाँपने यऽ अहाँके ए, खसी। यहाँ झूठ बजै छै, अहाँके धामियो झूठ बजैए, बुझलियै ने? देखियौ, अपन आँखिसँ देखने रहै छै ने तऽ अबजस लगाबै छै एकटा तऽ नीक बात, लेकिन धामी ओझा आइ काल्हि डाइन पर नहि कहै छै विश्वास करै ले। अखनी कहै छै कि फल्लाँके घरमे डाइन कऽ देलकै तऽ ओकरा जेल भऽ जाइ छै। यहाँ कोन बाइत गेल छियै? माइत नहि गेल छियै, अहाँ अपन लाइ धोर लए देखू तऽ। लाइ धोर लए? हँ, हमरा धामी कहलकै ये, लाइद के सुनै दोग में छियै, कुछो दने ये। झाँपल यऽ। कोना गेलियै यै? कतऽ चलि गेलियै? चलि गेल, देखै छियै। अरे, डायरेक्ट के कहै छै लाइद लऽ देखियौ तऽ हमरा से कहै छै। के कहै छै? वे है। अरे जो ने लाइट हमरा गोहली में लाइट छै ने, जो देख लीगा। आब ना है। हम की करबै, जो ने तू देखी। हम असगरे केना जायब? हमर कनिया जाइ छै, ए चल तऽ देखा चलू। देबै। चलू तऽ। अरे पगल बा छोड़ा, अरे रास्ता रास्ता भथला गेलियै रे। भथलाइए गेल छै रास्ता, भथिया अहाँ गेल देखू तऽ छै। लाइद लऽ कतऽ कतऽ यऽ लाइद। चलू तऽ। चलू। हैया तऽ देखै छियै माल जाल खाइ छै, देखै छियै कहाँ छै लाइद लगमे? और लाइद नहि यऽ, दुइएटा लाइद यऽ, देखै आब छी। कहाँ छै? एना तऽ नहि यऽ। छै कतौ? कतौ नहि एहि लाइद मे नहि यऽ। मगर की बात मे यहाँ पड़ल छै धामी ओझा के बात मे? हे बौआ, बड़का झंझट भए जायत। हैया देखू, इहो लाइद छी ने? हँ तऽ छियै, इहो लाइद देखू, छियै, एहिमे झाँपल तऽ छै। ई पन्नी तऽ ओहिना उघारू ने। हैया देखियौ हमर खसी। गाय। देखियौ, देखियौ हमर खसी छियै, देखियौ। ई अहाँके खसी हमर खसी छियै? छै। गौ कहलहुँ ने हम गेल छलियै तब ने हम एलहुँ अहाँ लग। लग आँय? बोलाउ तऽ। यै कतऽ छियै यै? सुनै छियै? देखो, आब बजबो नहि करैया। की करबै हमे हे बौआ, हमरा नहि इज्जत प्रतिष्ठा नहि रहऽ देतै ई कतौ भए के ने। अहाँके प्रतिष्ठा में की मिले? हे, ई की छियै? ई की छियै? यार, के बान्हि देलकै हमरा दुआरि पर बकरी रे? कहै छै के बान्हि देलकै। ए, तू उनटले आनि के बान्हि देलियै, उनटले साँझ हम केना बान्हि लियौ? हमरा हम बान्हती तऽ हमही अथी खोजै लए। हमर घर से खसी चोरी भेलै तब ने हम गेलियै धामी लग। तऽ हमही तोरा कहलियौ? अहाँके नाम कहलक तब ने हम एलहुँ अहाँ लग। हे बेटी। कहबो करने छलै रामलाल छै आ ओकर सबके एगो फनीलाल के नाम छै भूटे भूटे। भैया, इज्जत के कन्हो यहाँ के अथी नहीं यऽ कन्हो। कहियो देलकै लादि के पछाड़ि के उघारलू पूछू तऽ भैया, अहाँ अपन हमर कनिया नहि के। आनने छै, नानि के कोइ बान्हि देलकै हमर नाम लए। कते झूठ बोलबै मुँहे पर आँय? हमरो से यहाँ कते झूठ बोलबै? ये लोक सुनतै की कहतै? ये कोई शिक्षा बिच्छा नहि, ये ओए, ये टारी हम झूठ भुटारी बोलै छियै, नारी कहै के छै धामी ओझा ये के। ओकर बात में की की पड़ल छै ये आँय? ओ भुटारी। तऽ बिगाड़ि देत। फनी लाल आइ 4 दिन से मेजबानी गेल छै। फनी लाल नहि कहै छै कि फनी, उएह फन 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 करैत करैत दोसर के घर बिगाड़ न जाइ छै। यहाँ के तऽ बिगाड़ के सत्यानाश। तू तऽ ओकरे पार्टी में जाइ छी। ऐ, ओकर हमर पार्टी देखू में तऽ छियै, छियै कि नहि सब हम? छियै सएह ने बजै छियै हमे। हम जाइ छी गाम में कहब। नहि केओ से लोग की जाने गेलो हमर लोक लाइफ छियै ओ। तऽ ककर लाइट छी? हमर लाइफ पर महज बनाल ऐ, जाइ छै। ओकर लाइफ नहि छियै, ओ अपन लाइफ अहाँके नहि छियै। कनिया कहियो तऽ हमर लाइट छी। पागल जकाँ बात करै छी। पागल जकाँ। एगो बात कहब, हम जाइ छी गाम में अहाँके तऽ कहब। हम छोड़ब ने। जते गाम घर में लोग कहते कि फल्ला के घर वाला चोरी काम करे छै, फल्ला के घर वाला चोरी, रास्ता पेरा लोक नहीं चलत जात, थू हम थू जाइ छी करत। पूरा गाम में कहब जाइ हमर छै खसी हम रामलाल आ ओकर फनीलाल अंगना चोरेने छलै। उलहन जाइ छै चाय ढकिया दै आबै ले। बे, ओ कहियो जे हमर डेरी हे बुआ, ये खसी खोलि लिअ। हम लऽ जाइ छी खसी आ गाम में कहब। हे बुआ, हे गोर लागि के कहै छी, हे नहि कहब कखनो। ना, हमर खसी देखू तऽ अखन हमरा नहि जैतियै धामी लऽ तऽ अखन की करती? बेच लेती कि हमरा काटि के लगमे खेती? काटि के खेती नहि काट, हम तऽ देखतियै ने काटैत कला। राति के भरि छै। अगर खसी खुलि गेल है तऽ कोइ बान्हि देने छै आबि कऽ हमरा दुआरि पर या डरे दादागिरी फेर नहि बुझी बजै छियै यहाँ यहाँ फेर बजै छियै बात करै यही छियै काम बात छियै। करै छियै रातिमे हम अपने से बान्हने छलियै भिनसरमे खसी नहि तऽ हम धामी लगेलियै ये बुआ बुझै छियै एकरे काम छै हम बुझि गेलियै आब एकरे काम छियै ओ फनीलाल के संग में मिल के ओ जे जे कहै छै से से करै छै ओ एकरा सत्ते खाली ई तऽ एकटा बूटी खाय की खेतै बूटी महया देखै छियै भैंस पालना छै दूध दही खाइ छै आ ओकरा तऽ घर में किछो के इएह उपाय छै कि नहि छै से किया नहि गेलियै अपनो बिगड़ल छै हमर घरो वाला के बिगाड़ना छै कम से कम समझेबै ने अपन घर वाला के चोरी चकारी नहि करऽ पड़े है समाज में की कहत तोता आइ खसी चोरेलक साल ककरो समझाबै घर में नहि चोरी छै। करत नीक बात हैत समझाबै नहि छै कहूँ समझाबै छै की कहब दोसर के बात में बड़का आबि के चोर बनि जात तऽ बड़ी नीक लगत हे लऽ जाउ हे नहि कहब गाम हम तऽ एक दाइ लैए माफ जायब। कर दिअ बुझलियै नहि हेतै कहब हेतै समझायब नहि तऽ जाउ, लए बड़का जाउ। चोर बनि जात ई उचित नहि छै बेसी बड़का चोर करत पुलिस पकड़ि के लऽ जायत थानामे ढोकि देत हेतै लिए हम लए लऽ जाउ। जाइ छी लए जाउ की करबै गौ ओकर लात हमरा कहुना के छोड़बऽ पड़तै हेतै गौ नहि समझा तऽ देबै चल चल हे चल। नहि कहब ककरो हेतै ये हेतै हेतै चल आब नहि हैत दोबारा एहन गलती या बजऽ तू कने हमरा ऐ ओ रामलाल भैया हो ओ कोनहर तऽ नहि हेतै जोगाड़ पाती हो हे देखी हे देखी चलि गेलै अरे सब भाग ने रे कथी कथी छी नहि हेतै जोगाड़ हगो बाबू तू या तऽ या तऽ बजर खसुआ या तऽ तोरा छपाटि दै छौ अधे पर से या ने छपाटि दै छौ कने शौख जे आगि जे तोरा धऽ दै छौ हम धधकेल हा या कने तोर शौख जे बड बढ़ल छौ से या कने ई बजर खसुआ बिगाड़ के सत्यानाश कर देने छै आइ दिन से जे हमर अंगना आइ डेढ़िया टपि गेल हन तऽ दू खुंडी केना बिना तोरा छोड़बऽ न कने याबो कने या या नमस्कार सादर प्रणाम अखन जे अपने सब वीडियो के लिए दर्शक भगवान चोरी नहि करबाक चाही कोनो चीज अपने के खाए के मन छै तऽ मांगि कऽ ककरो से लए लिअ चोरी नहि करी चोरी करने बहुत बड़का भारी पाप छियै तैँ कमा कऽ खाओ मांगि कऽ खाओ बढ़िआँ डोला कऽ खाओ लेकिन चोरी नहि करू धन्यवाद।